ले चल, ले जाओ चल। जाओ जाओ, कीन देब जाओ। आ ब्लैंकेट तीन गो किनो। रे तीनटा ब्लैंकेट हेतै की? एगो है लेबै, एगो पतलू लेतै, एगो मौसी लेतै। आ हम कथी करबै? बाप रे, की भए गेलो तोरा? चुप बच्चा हमर। बाप रे, कते ढील फड़ि गेलै एहि सबमे। चलो नहा देबै की? नहा देबै, तेल लगा देबै। ओ आओ। सुति रह। बाप रे, कते दुबरा गेलै आइ काल्हि। चल, आइ तोरा हॉर्लिक्स कीन देबो की? चल। बाप रे बाप, एते ढील। एने ला, एने ला। चुप, एने एने एने। ले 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 गए। आ ले। हे। सुगा ए, की मेन गए मेना पोरकी वाली। ले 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 ले। ओना की करै छियै? 24 घंटा में पठरू के लगा खेला लू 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 कर छै गो बाबू, गो देखू तऽ बाबू। हमर बेटा। जाल होइए गो। जैकेट गई, एना कर ना, कोट सिया दही ना, जैकेट कीन दही। जा रे जो ठंडा बढ़ि जूता गेलै। कीन दही, ओहो से नहीं सएह हेतै। सोचने टाई रहियै। कीन दही, बेल्ट कीन दही। आँय? यौ, एने सुनू ने, बाजार जायब ने हाँ। तऽ एकटा जूता ले। जाइ छियै, ओतऽ हमर विकी मीटा के टेलर है, ओहिमे जाइ छियै, कोट पेंट सिया देबै, शर्ट फुल पेंट सिया देबै। कते निकल या एकरे नाप से ए सिया देब। कते नीक कहलियै, कते नीक, मन कते खुशी है, कते नीक कहलियै। हाँ यौ, बच्चा के जा रही छै। बच्चा के गई तखन से कहै छी शैम्पू कीन देबै, हॉर्लिक्स कीन देबै। गे हम अपना बाप जन्म में हॉर्लिक्स के मुंह केहन होइ छै से हम देखबे ने करली आइ तलिक। हे हमर आब बेटा की कहू? दुबरा गेल यौ, आइ तलिक हम शैम्पू के किसन नहेने छी? हम गोबर से सब दिना नहाइ छी। अरे एकरा शैम्पू से नहेबै? एकरा बड़ ढील भए गेल छै, शैम्पू लाबि दे। तऽ ढील भगा दे तऽ कथी मट्टी तेल धागा सलाई बारि दे। गे my के my. कामे समाप्त। हे भगवान, हे बाप ने को हमर बेटा के लु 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 लु। तब ने भगवान कुछ कहियो कुत्ता के फटा के केकरो पकड़ लेल। उ ले लु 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 तो बाबू गो बाबू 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 सोना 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 करऽ लगै छी। भगवान ताहि दुआरे नहि बात सुनि करै रहल छियै यौ अहाँ? ताहि दुआरे भगवान हमरा नहि सुनि रहल यऽ। आँय? कहै छी एकरा बकरिए पठरू में खुश है, माले जाल में खुश है, जड़े जनावर में खुश है, तऽ भगवान कहै छै ले खन पाठी पठा दे, खन बकरा पठा दे, खन चरा पठा दे, खन चुड़गुड़ पठा दे। कर न की तोरे बोल से हमरा धियन पुता नहि भऽ रहल यऽ। हम हमर एहिमे कथी गलती छै? ओहि तोली पेरवा रहे भऽ गेल। ओ बाप, ई हेतै नहि हेतै। एना कर न। हाँ। तऽ कथी हम तऽ कहै छियै एकरा कथी कहै छै, अथियो करा दै, छेका तेका करा के बियाहो करा दे, लड़की खोजे ला जाओ, हम ला ना छता अथी कतौ कमंडल। हेतै कते नीक ना। मार बने देखै छी जूता। अरे भाई, निकलि गेल हो पहले बेल लेके। तोरा तऽ हमरा डर होइत रहैया। बाहो बा। यौ, कहलू की से आइ ने की कहै छै ओकरा, ढील मारे वाला दवाइ छै ने, ओ ने आब। गई आ उ छोरा कतऽ गेलौ? बिलकुल ना। बिल्कुल ना। हाँ। ओ अंगने। तोहर दीदी के बेटा। अंगने में। हमरा बेटा नहि भरल या, ओकरा खिया पिया के तू कोहा जखन फूलेने जाइ छी। तऽ छै नि पता। बेटा बेटी मानबे ओकरा तऽ की रे कतऽ गेल रे? हैया छियै। रे रे बाउ, ससुर फानी के लगा ली रे? ससुर, हम तऽ कहै छी कि ससुर फानी लगल के आब गाछ पर लटका दही। खसा। गई, ई छोरा के जे कोहा जखन फूलेने जाइ छी, पूरे घर के दूध दही तीमन तरकारी सोटि ले हमरा दूध। एकेटा भाटा तऽ छोट। आ सब दिन नून भात हमरा चाटा पड़ैत रहिया। भाना चाटै छी? आँय, देह पर खेली देखै भात। रत्ती चढ़ैया। गाम पूर्वा बहे तऽ पश्चिम में उधिया लगै छियै। हो बाप, दक्षिणा बहे तऽ उत्तर में उधिया लगै छी, लेकिन हमरा पर दया धरे नहि। कोहबा के देखी ने, कोहा जखन पेट। देखू तऽ कते नीक। हमरा घर के दूध खा कऽ, चीनी मिश्री खा कऽ जमा दाँत सड़े ने जा रहल यऽ। हँ? दाँत बना देबै यौ, 2-3 हजार रुपया। कते टका खर्चा? 10,000। आरो तोरी के दस बना हजार देबै दाँत। तोरा। हँ। आब की करू हम बाप? दाँत बना देबै बुआ की कोई लड़की जे नहि पटिएतै तऽ केना हेतै? गए, उ भागल जाओ तोहर सुगा राजा राष्ट्रपति तोहर। चढ़ै लए पठेलियै, चढ़ै लए। चढ़े ला पठेली? हाँ। हम तऽ कहै छलियै ओकरा बासमती चाउर के भात आ रहै के दालि आ पापड़ तिलौरी फुलौरी। आइ दही। आइ साँझ के की कहै छै, माछ लाबि दे, बुझलियै? ओकरा खियेबही? बड़ नीक से माछ भात खाइ छै। आ उ ढोरबा कुत्ता आबे, ओकरो पकड़ के लुलु करही ने। ये खसबा ने तऽ कथी बला? हाँ। गए। कहिने मौसा के अथी वाला दूध आने ला। कथी वाला? अथी अथी वाला बड़ा वाला। ए, ए बोतल आनि वाला। दै छियौ। हाँ। ई लिअ। खसबा बोतल वाला। हाँ। ए हाँ, दूध के कमी भए गेल छै, बोतल वाला दूध लाबि देबै। बोतल वाला दूध। हाँ बौआ, कते सुखा गेल गेल। तू देखै पीबी गाय? छियै खसबा, ई पीते, हम कल पीबै? रे ओकरा पिया के हेतौ कथी? की हेतै? देखी तऽ लतल छियै मोती अबै। मतेतै, हाँ मटेतै हमर बेटा। बुझली? हाँ। पेरवा धन। हाँ। आ कोन्ने बहिन कथी कहै छै हो से धन। ई ई मौसी के बेटा जे तोहर दी बहिन के बेटा हुई, हमरा सोकाद लगत। लगतै ने बाप रे जमान हेतै देखब ने की की लए के आयत अहूँ खाती हम गे की की ने हमरा आनि देतो हमरा तऽ बुझाइ जल्दी हमरा समाप्त करे पे भिड़ल हो नहीं नहीं ओना नहीं कहे अखनी से पोसबै पालबै ने तऽ बड़का जाके नाम लेतै ले चल जाओ से पियुआ वाला दूध किन दे चल की अच्छा हे माछ लइए डला पटुआ माछे ने ल लेलहुँ गे माछ माछ फूल वाला अति अति रहे है हाँ हाँ से हाँ आनियो। हे, फूल वाला सार मारते मारते हम गाड़ि देने धुआं निकालि देबौ ये कते नीक से बचा के जा किन दे जा चल तोरा माछ कीन देबा ओन्ने से ओन्ने बुआरी दरे समाप्त करा दे हे निखा माछ ले आ, ए निकाह वाला ललबे एकदम 12 हाथ वाला जे होइ छै ने से ए, लऽ ना, लेबै सुनू ना हॉर्लिक्सो ले लेब ए हॉर्लिक्स केकरा ला वएह अथी ला पाठी ला हाँ। होते लऽ लेबा तोहर गप नहि करबो तऽ रातिमे तऽ कुहि देबा तू हमरा ले चल जाओ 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 कीन देब जाओ आ ब्लैंकेट तीन गो किनो आ ब्लैंकेट हेतै की एगो हम लेबै हाँ। एगो पथलू लेतै हाँ। एगो मौसी लेतै आ हम कथी करबै रौ तू तऽ कुत्ता नहीं छ तू पुआरा में घोसिया देबो डर तोरी मौसी के लथाड़ मारू सार हइल तऽ हमरा बाइक काट कऽ के चलैत रहियै ले चल चल